खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय गोप्य सम्झौता कोनो हालत में लागू होब नहीं सकत राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीक अध्यक्ष पशुपति शमशेर जबराक दावा। उप प्रधानमंत्री तथा अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी कहलनि 7 सूत्रीय सम्झौता अपन पार्टी से अनुमोदन भ चुकला के कारण आब मंत्रालय बाँट बखरा में सम्मानजनक सहमति होयत। आब 12 जिला कर्मचारी सब जिला मालपोत कार्यालयक नायब सुबा कलैया 10 निवासी 55 वर्षीय माधव थापाक हत्याक विरोध में बंद कयने 12 जिलाक सम्पूर्ण सरकारी कार्यालय रवि दिन से सुचारू भ जायत। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीका अध्यक्ष पशुपति शमशेर जबरा माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय गोप्य सम्झौता कोनो हालत में लागू होब नहीं सकत दावा कयलनि अछि। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी आ राष्ट्रिय जनशक्ति पार्टी आई कलैया में आयोजित संयुक्त कार्यकर्ता जमघट के संबोधन करैत ओ दुनू पार्टी कयने सम्झौता कहियो लागू नहि हैत बतौलनि अछि। माओवादी लड़ाकू के हटले फोर्स में नहि कि नेपाली सेना, पुलिस आ सशस्त्र पुलिस में समाहित करक विचार ओ व्यक्त कयलनि अछि। राज्यक सम्पूर्ण सत्ता में मधेशक साझेदारी होबक चाही कहैत ओ मधेसी के सीट आरक्षित करबा पर जोर देलनि अछि। तीन दल नहि जनता के जिम्मेवारी बुझलक आ नहि त दुख पीड़ा बुझलक कहैत ओ आब जनता तीन दल के मन पड़ौनाई छोड़ने बतौलनि अछि। उप प्रधानमंत्री तथा अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी 7 सूत्रीय सम्झौता अपन पार्टी से अनुमोदन भ चुकला के कारण आब मंत्रालय बाँट बखरा में सम्मानजनक सहमति होयत दावा कयलनि अछि। मोरंग के इंद्रपुर में आई से शुरू इंद्रपुर महोत्सव के उद्घाटन कर आयल मंत्री अधिकारी संचारकर्मी सब संग बातचीत करैत गृह रक्षा अर्थ सरकारक नेतृत्व कर रहल के भेटबाक चाही, मुदा अपने सब 7 सूत्रीय सहमति अनुसार नया सहमति क के सरकार विस्तार करक लेल लाग पड़ल जानकारी देलनि अछि। गृह मंत्रालय आ रक्षा मंत्रालय संबंध में आपस में सहमति होब नहि सकल त चक्रीय प्रणाली अनुसार सेहो बाँट बखरा कयल जा सकैया हुनक कहब छलनि। सर्वोच्च अदालत संविधान नहि बनऽ धरि संविधान सभाक वैधता कायमे रहक विषय में कयने फैसला के व्याख्या संबंध में हुनक प्रतिक्रिया छल जे सर्वोच्चक आगा अपन किछु नहि चलत। बारा जिला कर्मचारी सब जिला मालपोत कार्यालयक नायब सुबा कलैया 10 निवासी 55 वर्षक माधव थापाक हत्याक विरोध में बंद कयने 12 जिलाक सम्पूर्ण सरकारी कार्यालय रवि दिन से सुचारू भ जायत। कर्मचारी सब आंदोलन फिर्ता लेला के बाद कार्यालय खुजऽ लागल अछि। निजामती कर्मचारी सब आबद्ध रहल 5 ट्रेड यूनियन आ सरकार बीच आई भेल वार्ता में कर्मचारी सबके सम्पूर्ण मांग पूरा करक सहमति भेला के बाद रवि दिन से कार्यालय सब संचालन में आबऽ लागल अछि। कर्मचारी सब आंदोलन में उतरला के बाद जिलाक सम्पूर्ण कार्यालय कामकाज ठप भ जिला अस्त व्यस्त बनल छल। एहि बीच मंत्रालय तराईक सम्पूर्ण जिला में कार्यरत सरकारी कर्मचारी सबके सुरक्षाक बंदोबस्त कर तराईक सम्पूर्ण जिलाक जिला प्रशासन कार्यालय के आई पत्राचार क निर्देशन सेहो देलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई वर्तमान सरकार में सहभागी नहीं हैत त कांग्रेस के सहमति के विकल्प देवा पड़त बतौलनि अछि। राजधानी में आई आयोजित कार्यक्रम में शांति आ संविधान निर्माण के लेल कांग्रेस के सेहो सहमति में आबऽ पड़त ओ बतौलनि अछि। समय में शांति आ संविधान निर्माण करऽ के अछि त कांग्रेस सहभागी भ वर्तमान सरकार के राष्ट्रीय सहमति के स्वरूप देवा पड़त हुनक कहब छलनि। प्रमुख दल सब सहमति में नहि आयल त तोकल समय में शांति आ संविधान नहि बनत कहैत उपाध्यक्ष डाक्टर भट्टराई एहन अवस्था में देश दुर्घटना में फंसत चेतावनी देलनि अछि। ओ विवादित विषय सबके जैर पता लगाब सकल त आगामी जेठ 14 भित्रे नयाँ संविधान निर्माण संभव रहल बतौलनि अछि। माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर भट्टराई माओवादी लड़ाकू सबके समायोजन तथा पुनर्स्थापना प्रक्रिया के विषय में सेहो दल सब बीच तत्काल ठोस सहमति हेबाक चाही ऊपर जोर देलनि अछि। जनकपुरक मानकी होटल में रहस्यमय तरीका से हत्या कयल गेल युवती हत्याकांडक आई खुलासा भेल अछि। युवतीक हत्या करक आरोप में पुलिस एक गोटे के गिरफ्तार कयलक अछि। विगत पुस 16 गते मानकी होटलक कोठली नंबर 313 में एकटा युवती के हत्या करक आरोप में पुलिस झापा से एकटा युवक के गिरफ्तार कयलक अछि। युवतीक हत्या में संलग्न झापा जिलाक पृथ्वीनगर वार्ड नंबर 5 रहनिहार 38 वर्षीय तुलाराम खड़का के गिरफ्तार कयलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धमसाक पुलिसक टोली एवं झापा पुलिसक संयुक्त प्रयास सँ खड़का के गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय धमसा खड़का के आई पत्रकार सम्मेलन क के सार्वजनिक कयलक अछि। पुलिसक अनुसार हत्या कयल गेल युवती झापा जिला रहनिहार 32 वर्षीय तारा गुरागाई छल। विवाह करक प्रलोभन द क जनकपुर लौने गुरागाई के पुस 16 गते करीब 3 बजे भिनसर गर्दन दाबि क हत्या कयने खड़का पुलिस समक्ष स्वीकार कयलक अछि। पुलिसक अनुसार लेखा पढ़ी पेशा सँ आबद्ध रहल खड़का एहि पहिने सेहो सोलुखुम्बुक एकटा युवती संग बलात्कार एवं तापलेजुंगक एकटा युवती के भारतक सिलीगुड़ी में बेचक आरोप में 10 वर्ष जेल सजाय काटि चुकल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय गोप्य समझौता कोनो हालत में लागू होब नहीं सकत। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी का अध्यक्ष पशुपति शमशेर जबराक दावा। 7 सूत्रीय समझौता अपन पार्टी से अनुमोदन भ चुकला के कारण आब मंत्रालय बांट बखरा में सम्मानजनक सहमति हैत। उप प्रधानमंत्री तथा अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी के दावा। आ 12 जिला कर्मचारी सब जिला मालपोत कार्यालय नायब सुबा कलैया 10 निवासी 55 वर्षीय माधव थापाक हत्याक विरोध में बंद कयने 12 जिलाक संपूर्ण सरकारी कार्यालय रवि दिन से सुचारू भ जायत। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।